चिरंतन देखनिहार समस्त दर्शक लोकनि के एक बेर फेर से स्वागत है। दर्शक लोकनि, जानकी नवमी बहुत शांति, सद्भाव और सावधानी के संग कोरोना काल में मनाओल गेल। बैसाख महीना में शुक्ल पक्ष के नवमी तिथि के सीता नवमी या जानकी नवमी कहल जाइत अछि। एहि दिन माँ सीता के जन्म भेल छल। महाराजा जनक के संतान प्राप्ति के कामना से यज्ञ के भूमि तैयार करबाक लेल हर से जमीन के जोतने रहथि। ओहि समय पृथ्वी से एकटा बालिका प्रकट भेली जे सीता माता छलथि। जानकारी के लेल अहाँ सबके कहि दी जे हरक लोक के सीत कहल जाइत अछि। इएह कारण अछि जे माता सीता के नाम सीता देल गेलनि। जेनाकि अपना सब बुझै छी जे माता सीता अपन त्याग और समर्पण के लेल पूजनीय छथि। माता सीता के याद करबाक लेल, हुनकर आशीर्वाद पवाक लेल एकटा मंत्र अछि, एकर जाप करबाक चाही, श्री सीताय नमः। और संगहि संग इहो कहि दी जे माता सीता के माँ लक्ष्मीए के स्वरूप मानल जाइत अछि। माता सीता के पियर फूल, कपड़ा और श्रृंगारक सामग्री अर्पित कयल जाइ छनि। आजू के दिन जानकी नवमी के दिन घर में, मंदिर में सब ठाम देवी देवता के गंगा जल से स्नान करायल जाइ छनि। माता सीता के दूध आ गुड़ से बनल प्रसाद अर्पित करी आ संगहि व्रत राखी। साँझ के पूजा क एहि प्रसाद के ग्रहण क अपन व्रत के तोड़बाक चाही। एहि व्रत के जे विवाहित स्त्री छथि अपन पति के दीर्घ आयु के लेल ई व्रत करै छथि और संगे कुंवारी कन्या अपन मन वांछित व्रत के प्राप्त करबाक लेल एकर सेहो पालन करै छथि। जय मिथिला, जय मैथिली। अछि भारी भक्तक भीड़ अछि भारी भक्तक भीड़ फटकारी दिया कि सम्हारी लिया।